नमस्कार, हम डॉक्टर अजय कुमार सिंह अहाँ सभक बीच आइ फेर लऽ कऽ आयल छी मैथिली कविता जकर शीर्षक अइ हुक उठै छै। सुनी हमर ई मैथिली कविता। जिनगी जुड़ल छल हमर अहीँक संग, छलहुँ दूर रहैत मुदा आसपास। जिनगी जुड़ल छल हमर अहीँक संग, छलहुँ दूर रहैत मुदा आसपास। मिसाल बनल हमर ई मैत्री, एक दोसर लेल छलहुँ हम खास। बुझना पड़ैछ मुदा किछु दिनसँ हृदयमे दाबि किछु अहाँ बजै छी। बुझना पड़ैछ मुदा किछु दिनसँ हृदयमे दाबि किछु अहाँ बजै छी। हम जतेक करीब अहाँसँ होइ छी, ओतेक दूर आब अहाँ भगै छी। हियामे हुक उठै छै नहि ओहिना, हियामे हुक उठै छै नहि ओहिना, किछु बात जरूर तऽ भेल अछि। जनु पुरना चादर बदलऽ लेल अहाँके नवका दिस मन गेल अछि। जे भी होइ नहि बुझि रहल हम, जे भी होइ नहि बुझि रहल हम, आब अहाँके शहरसँ जाइ छी। जीबू जेना चाहै छी जिनगी, आब हम तऽ बिखरल राय छी। याद मुदा हम आयब अहाँके, आब पास मुदा नहि आबि सकब। याद मुदा हम आयब अहाँके, आब पास मुदा नहि आबि सकब। हमरो जखन अहाँ याद आयब, नहि अश्रु अपन तब दाबि सकब, नहि अश्रु अपन तब दाबि सकब। धन्यवाद।